तऽ अहाँ ओहिके टेंशन कथी लए करै छी? हँ हँ, तऽ कोनो बात नहि छै भाइयो। एहि दुआरे तमसायलियै, 15,000 रुपैआ दुआरे। देखलियै अहाँके बड़ केना कोन गति केने रहै, कोन बेजती। आ कोनो बात नहि छै, बच्चा होनिहारी छै तऽ एतऽ हम छी ने। हँ, भैया किछु नहि कहत। भैया आबै छै तखन बात कऽ लेब। हँ, ठीक छै, अहाँ राखू, हम बादमे बात करै छी। हँ। के छै से? अरे, अहीँके बहिन छलै। ये 20 बेर का कहन जे ओकर नाम नहि लेल करू। हैं, अहीं के बहिन? कथी के बहिन ये? हैं, कथी के अहाँ बहिन? कोनो पगला गेलियै हम की? हम तऽ पगलायले छियै, शुरुए से पगलायल छियै, बुझलियै? अहाँ सब नीक छी। हँ, बच्चा होनिहारी छै, नहि छै कियो। ये बच्चा होनहारी छै तऽ अपना जे छै ओतऽ करब ने, तऽ एतऽ कथी छै? हैं? केहन अहाँ बात करै छियै? अहाँके ककरो घरवला भाय एहन के, होइ छै से? हैं? कहू अहाँके अहाँ एहन घरवला कते बेइज्जती केने रहए, हैं, तैयो लाज नहि लगैया? बेइज्जती हैं? केने छै फोन लेकिन करै सोहदरा छै, हम छूटत? हँ? ये कथू चलू, जे हम हमर करतियै तऽ सोहदरा एगो छै। बात, ओ लोक कहतै भऽ एना करै छै, लेकिन अहाँ भाय भऽ कऽ जेना करै छियै से एना नहि करियौ, ठीक छै ने? ओ जे हमरा पर बीतल ये ने से हम दर्द बुझै छियै, अहाँ सब बुझबै? जहन अहाँके करत ने तखन पता चलत, बुझलियै? ये ओकरा सबके जे छै किछो मदद नहि करू, बुझलियै ने? एगो बात सुनू, लोक अनको अन कऽ दै छै, ठीक छै? हम करितियै तऽ कोनो बात हो, लेकिन अहाँ जे सोहदरा भऽ के एना करै छियै। ये हम सोहद, हमर बहिन छै, हम बुझै छियै ने। हैं, एकटा बात बताउ, 15,000 रुपया ले जे छै, बहिनो के कहलियै कि तऽ नहि? 15,000 रुपया दुआरे की करबै? ओ अहाँके बहिन छी सोहदर। अगर हम करितियै तऽ एगो बात हो, हम भाउज भाव करितियै तऽ लोक कते भाउज दै छै। सोहदर सोहदर करै छै, फालतू के ड्रामा नहि करू। हम बुझलियै? करै छी फालतू के ड्रामा? के करै छै? ककरो केओ आनो तऽ आन। 15,000 रुपया ले लै छै, केना घिनल? 15,000 रुपैआ के बात करै मनमा छी। घिनलकै, घिनलकै, हैं? तऽ ई एहन बहिनके की गलती है से ओ कहू? बहिन के गलती नहि छै। बहिन की कहलकै? जब गछने छियै तऽ देबऽ पड़तौ, हैं? बाप छै, ठीक छै ने? बाप अहाँके जिंदा ये? हँ, बाप जिंदा छै, घर हमर छै, बुझलियै? घर बात कऽ देलहुँ जे हमरा भागमे छलै से, ठीक छै ने? मतलब फेर बादमे नहि कहिहन दैहन। नहि छै मनसा, कोनो ठोर ठिकाना नहि छै, कोनो नाम नहि लै छै काम करैके। हम अपने सोचलियै, अपने ठीक केलियै, अपने कमायब। तहन फेर बादमे नहि कहै नहि नाम। हँ। मतलब एकरा सब भरि दिन लागल रहै छै, हैं? नहि तकर आबि बाद कहै गेलै। छै, हमही बात करै छी भरि दिन। विचार के ये और राखू ने। ठीक छै, ठीक ने? किछु राखै फक्का छी। फुक्की लाबू, किछु नास्ता करी जाय। मतलब कखनो हरदम अहाँके खाली पेटेके लेल सुझाइए, हँ? कखनो ई आइए सुझाइए इंसान- जे जिंदगी केना कटत से? केला जिंदगी नहि कटैया? सएह तऽ कहै छी। नहि कटैया जिंदगी महारानी? केना कटतै जिंदगी? कमेबै धमेबै नहि तऽ घरमे बैसल बैसल जिंदगी कटि जेतै? पैंच उधार लऽ कऽ जिंदगी कटि जेतै से कहू ने? ये ओ टेंशन हमर ये। बाप रे हम बाप! करबै। अहाँके टेंशन ये, कतेक आनि कऽ दऽ दै छियै ने घरमे जे कतेक अहाँ टेंशन पालै छी। कथी नहीं है घर में? ये कथी नहीं है, हैं? घरमे नून चाउर कथी नहीं होइ छै से घर पता में? नहि यऽ? कतऽ से तऽ नून चाउर घरमे फड़ै छै? नहि छै हँ? घरमे। गाछो फड़ै छै, तोड़ि कऽ जे आनि हाँ कऽ तऽ देब। बेच दैत हेबही, बेच दैत हेबही। कथी बेच दै छियै रौ मनसा? कते कमाए कऽ आनै छी रौ? हँ, कमाए नहि खटानी आ झूठे के बात बाजि बोल सनक। हँ? एक ड्रामा नहि कर, किछो तऽ ड्रामा लाबो। हम नहि करै छी, घरमे किछो नहि छौ। आ तू जे नहि करबिही काम काज, हम अपने बात केलिए हँ, ठीक छै ने? अपने बात के लिए? हँ, अपने बात कथी के लेल? लिए काम करे के लेल। आ तखन जे दुनू बाप बेटा जे खतम से नहि करी, ठीक छै मतलब ने? आब अहाँ जे छै नौकरी वाली बनब? हँ, तऽ बनब ने। नौकरी करब? बनब ने। जीन्स पैंट पहिरब? तू नहि हैं? कमा कऽ आनि सूट कऽ देबह सलवार ने तऽ जे पहिरब। मोन हैत से करब, ठीक छै ने? हँ। तऽ जतऽ हम मोन हैत हम ततऽ अथी चूड़ी करब। नहि पहिरब, बुझलू ने? हम थूड़ि देब अहाँके। अखन कोन छौ? लाज लिहाज छौ कोई? लाज नहि लगै छौ? तोरा छौ लाज? लाज नहि लगै तोरा छौ? टोलक लोक थूक सएह फेकै रहतौ छौ? घरमे हँ? आ मौगिया देतौ से रहतौ अथी, घरमे। नौकरी घर करब। वाला के कोनो लाजे लिहाज नहि छै, सब थूक फेकै छै, सब अथी करै छै। हमरा लोक सब भीख हमरा मांगि मांगि कऽ आनि कऽ दै छै। हमरा थूक फेकै छै? थूक नहि फेकै छौ रौ? हर नहि लाज, तोरा लाज रहतौ तखन ने? तब दे। कोनो गत्तर मे नहि छौ लाज। हमरा थूक बुझल फेकै ने? से पहिले ओकरा देहे तू पर तऽ तेहने गिरतै। छौ, देह पर गिरतै। दे। ई निर्लज्जा मनसा के हम किछु कहै मोन छी तऽ करै छै धो दियौ तोरा, धो और दियौ। हेतौ की तोरा? तू खाली ढोले हेतौ की? खाली मारले हेतौ की? हँ, खाली तऽ बोल बोले बाजी में तोरा अड़िया सान तोरा गई। की हेतौ? नौकरी जेबै, नौकरी जेबही? तऽ जायब टंगरी नहि तोड़ तऽ देबौ, जायब नहि टंगरी तऽ के तोड़ देबौ, तब नौकरी कहत? हमरा करबही। के कहत? हमरा नहि लोक चिन्हैया, बुझल ने? ए, हमरा बहुत थुथुर लोक मौगी चिन्हैया। लगता घर के गार्जियन को कहतो नौकरी करक लेल। घर के गार्जियन कथी जन? घर के गार्जियन हमरा केओ नहि, हमरा लेल सब मरि गेल, केओ कतौ नहि गेल। पागल टुटकी औरत। हाथ के तोड़ि सब मरि गेल। देबौ छै ने, अपन हाथ मारि कऽ राख। सब मरि गेल छै सब तोरा मरि लेल। गेल यऽ हमरा लेल, केओ कतौ नहि गेल। हाँ तऽ नौकरी के जे छै बोखार जे लागि गेलै ने बौआ, एकरा नहि, हटा नौकरी के दियौ। बोखार जे नहि हटा लागतै तऽ दियौ। तू कमा कऽ आनि कऽ दीही। हमरा हँ। कोनो शौक नहि यऽ नौकरी हँ, करैके। हँ। बुझल ने? नहि देबही ने कमा कऽ आनि कऽ बैग यऽ? तखन अपने बैग कमा बैग बैग यऽ तऽ रह ने। हँ, देखै छी कतेक लागल छै अङ्गना सबमे, घर सबमे। काम काज नहि करबै? बाप तऽ गेलो घुमै लेल, बापके कोनो फिकर तऽ छौ नहि। सुनै छ हमर बात? सुति रह तू, बनबहु ने। हँ, वएह एलो घुमि कऽ। घुमि के एलो घुमल। खाना देब तू। खाना देब जो ने तऽ जो लियो एकरा। अहाँके ये। कोनो आओर कोनो काम काज यऽ कि नहि यऽ? हँ, खाली भरि दिना खाली घुमान जे करैत रहै छियै। तऽ की करियै, घर में बैस के एकरा खाली लैत रहियै? हँ, तऽ कखन एकरा लै छियै यौ? हँ, एकरा जेहन लाइन रहै छै तेहन तऽ ई तऽ तेहने छै, जेहने अहाँ छी तेहने ई। ये अहाँ पर गेलियै, ठीक छै बुझलियै ने? ने? हमरा पर गेल रहल। फालतू के ड्रामा करै छी, खाय लेल दे तऽ दिअ, बुझलियै? एला जेना छै, कतेक मानै छै, कतेक मानै छै, चट देबर चलि गेली। मानै छै खाय लेल तऽ दिअ, खाय लेल हम देबे तऽ करब फटाफट हम। खाइ छी आ फेर जाइ छी कनि जे छै चौक पर। हँ, तऽ भरि दिना चौके पर जाइत रहू। चौके पर हँ, तऽ गेला कथी से अहाँके दिन कटि कथी जायत, करियै, बुझलहुँ हैं? ने? एकरा जन्म देलियै तऽ एकरा बारेमे नहि सोचियौ समझियौ किछु। ये ठीक छै ने? अपने भविष्य के बारे में अपने सोचते, बुझलियै? हम कथी देखबै भविष्यके देखबै बारेमे हैं? अपने सोचै छियै तहन तऽ एतेक हँ। लोक जे बात करै छै अपना बेटा सबके लेल, से करबे नहि हँ, तऽ करतियै। पागल छै, बुझलियै पागल ने? छै। पागल छै। हँ, तऽ बैसू, दै छी खाय लेल। आओर की खा ले, खाउ, हुडू आ जाउ। फालतू के ड्रामा करैया मुखिया। फालतू नहि ड्रामा हम करै छी। है बै, चुपचाप हमेशा जे छै खाली जे छै हमरे लगमे खेबा, हमरे खेबा की? हूँ हूँ नहि कर, जल्दी से खाना ला। हैं, सब हम इंतजार करिया होता। हँ, सब इन्तजार। तकर बाद जे छै 1 घंटे हमरा खाना देतौ। बड़का बाबू छियै ने अहाँ, बड़का काम करै छियै ने, तऽ ताहि दुआरे सब इन्तजार करैया अहाँके। हँ ये, बड़के बाबू छियै, अहाँ नहि गुदामै लिअ, छियै ने खाउ। हमरा हैं? खाउ। आ जो देखो खो ग, जो तू खो ग, जो। ई सुखायल रोटी और ई जे छै पानि वाला सब्जी धऽ दै हँ, छै। तऽ की कऽ के देब? पूरी बना कऽ देब कि घी लगा कऽ देब? रे हँ? माय के कोरा में बैस ना, माय के कोरा में। बैस नहि तऽ ओनाहिते कि माय देखली तोहर बाप खा के गेल छौ तोरो हमरा। छटपट्टी छूटि गेल। हँ, बन बन। हाँ। जेहने बाप छौ तेहने तू। हाँ, तऽ माय पर जइहे, माय पर माय जइहे। पर जइहे। बुझला ने? हैं, फालतू के ड्रामा फालतू करतै। के ड्रामा हम करै छी? हँ, अहाँ कहू एगो बात, जे नहि कमेबै खटेबै, हँ, ई एखन भेल हँ 1.5 सालके आ काल्हि खुना जे बड़का हेतै, नाम ताम नहि लिखेबै? लोकके देखू, जे पढ़बै वला रहै छै ने, से 1.5 सालके बच्चामे इसकुल डालि दै छै। हँ, अहाँके जुत चलै ने, की कहू। मनसा सब आयत ने तऽ फेर कहत हमरा दे, तऽ हमरा दे। बसिया माछ हमरा अपने बड़ नीक लागैए खायमे। ये लाबू लाबू लाबू, ठीके समय पे, ठीके समय पे लिए हो। कथी देब? ए, माछ आ रोटी लाबू ने जल्दी से। हम एक गो टुकड़ी माछ छलै तऽ हम खा ले, हम कहलियै खा लै छी, खेनाइ बना दै छी। खानो नहि बनेलियै। एके गो टुकड़ी छै। हूँ। ए, कतो लाज नहि लगैया हैं? घर वाला के माछ देख कऽ मुँह में पानि आबि गेलै हैं, आ तकर बाद कहै छै अहाँ एकेटा अथी छलियै आ हम खा लै छी। हँ यौ, तऽ रातिमे नहि खेने रहियै? खेने रहियै ने रातिमे। आ ये, तऽ रातिमे अहाँ नहि खेने रहियै? अच्छा, एक बात कहू, तरकारी सब जे बसिया रहै छै, ओ तऽ अहाँके नहि नीक लागैया, आ माछ ए, अहाँके बसिया खाय लेल चलि आबै तरकारी रोज के हँ? रोज तऽ खाइते छियै, माछ तऽ जे छै से हन्ता से आदमी खाइ छै हैं? हफ्ता में, महीना दिन, 15 दिन पर एक दिन बनै छै। हँ, तऽ ठीक छै, हम खा लै छी, खेनाइ बना दै छी, खा लेब। खाना ठीक बना छै दै ने? छियै, मतलब? हँ, खेनाइ बनबै लए जाइ छियै आ पहिले खा लै छी ताहिके बाद।